की करै छी कनिया? मटरके दालि पीसै छियै? एकरा पहिले ई सौंस रहैया ने, हँ, छिलका लागल वाला, जकर कि छोले सेहो बनै छै ने। ओकरा पहिले फूलै लए दै छियै, तकर बाद सुखाबै छियै, तकर दर्रै छियै, दर्रलाके बाद एहन दालि होइ छै ने। तखन फेर एकरा फूलै लए देलियै, तहन फेर सुखेलियै, हँ, तखन आब पीसै छियै। अच्छा, पीसू तऽ। खूब मेही होइ छै ने? हूँ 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 अच्छा, ई मशीनसँ नहि पिसबै छियै? नहि, मशीनसँ नहि पिसबै छियै। किया? ओकर अदौरी नहि नीक होइ नहि छै? नीक लगै छै। मेदा मेदा, हँ, उफुननो भऽ जेतै आटा मेदा जकाँ। आटा ताटा फेटा जाइ छै, गहूँमके आटा फेटा जाइ छै, ताहि दुआरे एकरा जाँतेमे पीसै छी। जाँते। अच्छा, काल्हि जे पीसलियै जाँतमे हँ, मटरके दालि। मटरके दालि, तकरे आइ फेनलियै हँ। एहि फेनैमे की सब देलियै? हींग, हींग, आदी पीस कऽ, जीरा, साबुत जीरा आओर हींग, मेथी पीस कऽ, हँ, सएह सब ने? हँ, सएह सब एकरा ई देलियै। फेनलियै हँ। आ फेनलाके बाद एकरा अपन हाथक बनायल रहै छै ने।